मैथिलीक सब स्नेही श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्रामे आइ पुनः हम अहाँ सभक समक्ष उपस्थित छी नव एपिसोड लऽ कऽ। जनतब देने छी जे अखन अपना मैथिली साहित्यके कालजयी रचनाकार श्री हरिमोहन बाबूके जे रचना छै खट्टर ककाके तरंग, ओहि खट्टर ककाके तरंगमे सँ आइ एकटा नव कथा हम अहाँ सभक समक्ष राखऽ चाहै छी। जनतब देने छी खट्टर ककाके तरङ्गमे जे छै से किछु ई हास्य व्यङ्ग्यके जे रचना छै से अपना सबके जे कल्चर छै, अपना सबक जे मिथिला भूमि छै, एहिमे जे कोनो तरहके विसङ्गति ओ देखै छलखिन तऽ ओहिपर मे ओ कलम चला दै छलखिन। तऽ हरिमोहन बाबूके रचनाके उद्देश्य सिर्फ एकेगो छै, स्वस्थ मनोरञ्जन। तऽ स्वस्थ मनोरञ्जनके उद्देश्यसँ हमहूँ जे छै से अपना यूट्यूबपर मे अहाँ सबक समक्ष बहुत श्रोताके आग्रह रहै छनि जे आब तऽ मैथिलीके पुस्तक एक्चुअली सबठमा भेटै नहि छै, तऽ आ पुस्तक पढ़ैके ओतेक टाइमो नहि रहै छै, डिजिटल दुनिआ छै। तऽ तेँ लए कऽ हम एखन जे छै से अपना मैथिलीके स्नेही चैनलपर ई हरिमोहन बाबूके खट्टर ककाके तरङ्गमे सँ आइ हम एकटा नव रचना राखि रहल छी। रचनाके शीर्षक छियै ब्राह्मण भोजन। तऽ बेस, लेल जाउ ब्राह्मण भोजन। ई जे रचना छै से सबसँ पहिले रचना, तकर बाद समय रहतै तऽ आओर गपशप हेतै। खट्टर कका भांग घोटैत रहथि कि हम जाके कहलियनि, खट्टर कका, निमंत्रण दै छी। खट्टर कका अत्यंत प्रसन्न होइत बजला, आ आबऽ, बैस। आइ आइ कोनो नीक लोकक मुँह हम देखने छलहुँ। कथीके उपलक्ष्यमे खुएबऽ? हम कहलियनि, आइ हमरा ओहिठाम ब्राह्मण भोजन अछि। खट्टर कका बजला, वाह, अत्यन्त सुन्दर। एहि देशक मर्यादा कथीमे छैक से जनै छह? हमरा मुँह तकैत देख खट्टर कका बजला, एहि देशक मर्यादा छैक ब्राह्मण भोजनमे। पृथ्वी पर आन कोनो देशमे ई बात नहि। एहि पुण्यक प्रसादात भगवान सबटा अवतार एहि भूमि भगवानक सब अवतार एहि भूमि पर भेल छनि। हम कहलियनि, परन्तु ब्राह्मणके भोजन करेबाक विधान किएक भेलै खट्टर कका? खट्टर कका, किएक तऽ ब्राह्मणस्य मुखामासीत। हमरा लोकनि ब्रह्माके मुँह थिकहुँ। मुँहके तऽ भोजनसँ प्रयो भोजनेसँ ने प्रयोजन हौ। जे सब हाथ पैर छथि से सब काज करो, तऽ हमरा लोकनि मुँह मुखक जे काज थिकैक भोजन आ भाषण, सएह टा करबाक हमरा सभक उद्देश्य अछि। जखन आदि पुरुष ब्रह्मे चारिटा मुँह बहने प्रकट भेला, तखन हमरा लोकनि हुनक संतान भऽ कऽ अपना वंशक टेक कोना छोड़ि सकैत छी? तेँ ब्राह्मण लोकनि खयबाक हेतु स्वतः मुँह बहने रहैत छथि। खट्टर कका कहलखिन। हम कहलियनि, परन्तु जँ हमरा लोकनि सरिपो ब्रह्माक मुँहसँ बहरायल छी तऽ ओ तेज कहाँ अछि हमरा सबमे? आब अहीं कहू जे ओ तेज, ब्रह्मावला तेज कहाँ अछि? खट्टर कका, तेज अछि उदर कुण्डमे, मुँहमे कतऽसँ रहत? उदर कुण्डमे तेज अछि, ओहिमे निरन्तर ब्रह्म तेज धधकैत रहैत अछि। बेसी ज्वाला भेला उत्तर जिह्वाके बाटे बहराइत अछि। तेँ हमरा लोकनिक बातमे लुत्तीके असर रहैत छै। जिनके पर लगैत छियनि तिनका भस्म कऽ कऽ छोड़ि दैत छियनि। हम कहलियनि, परञ्च ताहि दिनक ब्राह्मणमे विशेष सामर्थ्य रहनि। खट्टर कका, औखन क्षीर समुद्रके सोखैवला अगस्त्य हमरे लोकनिके मे विद्यमान छथि। हौ, जाहि धातुसँ ब्रह्म बनल छथि ताहीसँ ब्राह्मणो बनल छथि। तेँ ब्रह्माण्ड ओ ब्रह्मोदर दुनूमे सहोदरे, दुनूके सहोदरे बुझल चाही। दुनू विराट, दुनू पृथुल, दुनू गोलाकार, दुनूके पार पायब असम्भव। हम, परन्तु ताहि दिनक ब्राह्मणमे वरदानो देबाक तऽ शक्ति छनि खट्टर कका। खट्टर कका, औखन बर ठीक करबाक भार ब्राह्मणे पर ने रहै छै हौ। पूर्वक ब्राह्मण सिद्धान्तक परिपाक करैत छलाह, आबक ब्राह्मण सिद्धान्तक परिपाक करैत छथि। ओ लोकनि अग्निहोत्री छलाह, इहो लोकनि दुनू साँझ अग्निहोत्र करिते छथि। अन्तर एतबे जे पूर्वज लोकनि बाबा कहबैत छलथिन, वंशज सब बाबाजी। एकर एके अक्षर वृद्धिए भेलनि हँ, वृद्धि भेलनि हँ। हम, खट्टर कका, अहाँ तऽ व्यंग्य करै छी, परन्तु वास्तवमे ब्राह्मण जातिक एहन दुर्दशा किएक भेलै से ने किछु कहियौ। खट्टर कका, बेसी तेजक कारण? हम, से कोना? खट्टर कका, देखह, एक ब्राह्मण खिसिया कऽ लक्ष्मीक स्वामीके एक चरण लगा देलथिन। तहियासँ लक्ष्मी ब्राह्मणसँ हरकि गेली आ हमरा सभक कपार पर दरिद्रा जे सटि गेली से सटले छथि। ई तऽ धन्य सरस्वती जे हमरा लोकनिक पुरखा लक्ष्मी वाहन सबसँ किछु किछु झीटैत एला अछि। हम कहलियनि, परन्तु समस्त धर्मशास्त्रक निर्माण तऽ ब्राह्मणे द्वारा भेल अछि खट्टर कका। खट्टर कका कहलखिन, धर्मशास्त्र नहि कह, अर्थशास्त्र। आन आन जाति हर फाड़ लऽ कऽ खेती करैत छल, ब्राह्मण केवल बुद्धिएके खेती करैत छलाह। यजमानके बरदसँ काज कर अपन चलबैत छलाह, ब्राह्मणके यजमानेसँ काज चलि जाइत छलनि, तखन ओ बरद किएक पोसौत? श्रमजीवी भवेत् क्षुद्र, धनजीवी कृषि बनिक, बलजीवी भवेत् क्षत्रिय, बुद्धिजीवी ही ब्राह्मण। एहि बुद्धिक प्रसादात हमरा लोकनिक पुरखा भोजनक समस्याके तेना ने तेना हल के निकाललखिन। हमरा सभक पुरखा जेना हल केलनि सेहो बिना हलक सहायतासँ तेना आइ धरि केओ कऽ सकल हँ हौ? यानी हमरा सभक पुरखा जे अपन समस्याके जे हल निकाललखिन हँ बिना हलक सहायतासँ, से आइ तक केओ कए सकल? खट्टर कका, हम पुछलियनि, ई बात कोना भेलै खट्टर कका? खट्टर कका भाँगक गोला चिकनबैत बजला, हौ, ताहि दिनक लोक बुड़बक रहए। भूदेव जेना कऽ चाहथिन ठकि लेथिन। आइ देवताके निमित्त खुआ, काल्हि पितरके निमित्त खुआ, शुभ हौ तऽ खुआ, अशुभ हौ तऽ खुआ, पुण्य कर तहूमे खुआ, पाप कर तहियोमे खुआ, केओ जन्मौ तहियोमे खुआ, मरौ तहियोमे खुआ, अगहनमे नव धान हो तऽ चूड़ा खुआ, बैसाखमे रब्बी तैयार हो तऽ पूरी बड़ी खुआ, माघमे गरमा गरम घी खिचड़ि खुआ, अर्द्रा नक्षत्रमे आम खुआ। उपजाबो की हो, परन्तु भोग लगाबै काल अग्रे अग्रे विप्राणाम। हौ, एहन पर मुंडे फलाहार करबाक बुद्धि आओर ककरोमे छै हौ? हम कहलियनि, खट्टर कका, बारहो मास तऽ किछु ने किछु लगले रहै छनि। खट्टर कका चीनी घोरैत बजला, हौ, बारहो मास की थिक जे ब्राह्मणक 12टा मास मिल्कियत बुझह। ई ब्राह्मणक मिल्कियत छियै। आश्विनक कृष्ण पक्षमे पितृपक्ष, शुक्ल पक्षमे शुक्ल पक्षमे देवी पक्ष, दुहू पक्ष लड्डू। कार्तिकोमे अन्नकूटे रहैत छनि। अमावस्यामे लक्ष्मी पूजा, पूर्णिमामे सत्यदेवक पूजा, एकादशीमे विष्णुक नाम पर, चतुर्दशीके महादेवक नाम पर, चौठके चन्द्रमाके नाम पर, षष्ठीमे सूर्यके नाम पर। हौ, एकटा रहए तखन ने। कहाँ धरि गनायल जा, सभटा पर्व तऽ भोजने करक हेतु बनल छै। हम कहलियनि, तखन एतबा रास जे व्रतक विधान कयल गेल छै तकर आशय की भेल खट्टर कका? खट्टर कका भांगमे चीनी मिलबैत बजला, वृणोति सुन्दर भोजनम अनेन इति व्रतम। हम तऽ इएह अर्थ बुझै छी। छठिक अर्थ ठकुआ, चौठचन्द्रक अर्थ पिरुकिया, तिला संक्रांतिक अर्थ चुरलो आ होलिकाक अर्थ पुआ, ध्वजाक अर्थ रोट, सत्यदेवक अर्थ शीतल प्रसाद, दुर्गाक अर्थ महाप्रसाद। हम कहलियनि, तखन एतेक उपवासके नियम किया छै यौ खट्टर कका? से पहिनेसँ लोक उदरदरीके सोन्हाके रखैत अछि। विशेष भोजन लोभाता, सामान्य भोजन विरह उपवास। दोसर ई जे पबनैतिन सब कतौ पहिने अपने नहि भोग लगा लेथि, तेँ ब्राह्मण देवता कठोरसँ कठोर नियम बना देलथिन अछि। पबनैतिन कहल गेल छै फीमेलके, यानी महिला वर्गके। अन्नाहारात सुकरी स्यात फल, अन्नाहारात सुकरी स्यात फल भक्षेतु मरकटी, जलपाने जली काया स्यात पय पय पाने भुजंगिनी। अर्थात जँ व्रतकाल अन्न खा लेत तऽ सुगरनी भऽ कऽ जन्म लेतनि लेती, फल खाइत तऽ बनरनी भऽ कऽ जन्म लेती, पानि पीबैत तऽ जोंक होइत, दूध पीबैत तऽ साँपिन होइत। कोनो पाबनि पबनैतिनके दर्प छनि जे हरितालिका व्रतमे एको घोंट पानि पीबि लेती? हरिवासल शब्द सुनै छहक ने, जे कखनो एको घोंट ओ पानि पीबि सकै छथि? आओर एहन एहन वचन पर हड़ताल फेरऽवला केओ आओर नहि। पबनैतिन सब 3-3 दिन तक सहि कऽ हरिवासर करौत आ खयबाक बेरमे पहिने ब्राह्मण देवताके पैर धोइ कऽ तैयार रहता। एहि दुआरे खरना परनाके एतेक जाल रचल गेल अछि। हौ, जखन सोमवारीमे झुण्डक झुण्ड लाल पियर स्त्रीगणके 108 बेर पिपरक चारू कात घुमैत देखैत छियनि तऽ दौनीक बरद हमरा मोन पड़ि जाइत अछि। एहिसँ तऽ सोझे किएक नहि कहब जे दे, ओतेक घुमाके नाक छुबाक कोन प्रयोजन? परन्तु सोझ आँगुरे तऽ घी बहराइ नहि छै। तेँ माघ मास यजमाननी भोरे स्नान करौत आ गर्मीमे निर्जला एकादशी करौत। ब्राह्मण देवता तेना कऽ सधने छथिन जे की सर्कस वाला अपना जानवरके साधत? हम, परन्तु ज्योतिषी पुरोहितक बिना लोकके काजो तऽ नहि चलि सकै छै खट्टर कका। खट्टर कका कहलखिन। खट्टर कका लोटामे भांग घोरैत बजला, ओ ओकर ओ कर उगाहब छोड़ि कऽ काजे कोन करै छथिन ओ? यजमानक घरमे प्रसवो नहि भेलनि कि पहिनेसँ ढकना लऽ कऽ तैयार। जन्म होइत देरी बही खाता लऽ कऽ तैयार। 9टा ग्रह की भेल? 9टा हिनका हुंडी भेलनि। किछु राहुक नाम पर दे, किछु केतुक नाम पर दे, शनिक नाम पर उड़ीद दे, मंगलक नाम पर मौसरी दे। जाहि जाहि वस्तुक बेगरता रहनि भिन्न भिन्न ग्रहक नाम पर उगाइ लेता। जेना सब ग्रहक ठिकेदार इएह रहथि। धन्य नवग्रह जे ज्योतिषायनिक बाँहिमे नवग्रही पड़ैत छनि। धन्य कुण्डली जे नेनाक कानमे कुण्डल पड़ैत छनि। यदि यजमानक सोरहो संस्कार नहि होइन तऽ पुरोहितक पत्नीक सोरहो श्रृंगार कथी पर चलतनि हौ? मुण्डन होइ छनि यजमानक नेनाके आ मुड़ा जाइ छथि स्वयं यजमान। दशकर्म करैत करैत बेचारेके सब कर्म भऽ जाइत छनि। ब्राह्मण देवता तेना ने नथने छथिन जे बात बातमे ओ असूलैत छथिन। जन्म पर कर, मृत्यु पर कर, विवाह पर कर, दुरागमन पर कर, यजमानके कहियो उसास नहि। जन्मेसँ जे ऋणपत्र गरामे लटकि जाइ छनि से श्राद्ध पर्यन्त नहि उतरैत छनि। बिन ब्राह्मणे उद्धार कहाँ छै हौ? हम कहलियनि, परन्तु ब्राह्मणके दान देबामे फलो कतेक छै खट्टर कका? खट्टर कका, हँ से तऽ अवश्य। ब्राह्मणक पेट लेटर बॉक्स छियै हौ। ब्राह्मणक पेट लेटर बॉक्स छनि। हुनका लड्डू खुआ दियौन आ सोझे पितरके पैठ भऽ जायत। ब्राह्मणके कहिया की दान करी सेहो मसविदा तऽ ब्राह्मणेके बनायल छनि। जाड़कालामे तुराइ दान करियौन, गर्मीमे पंखा दान करियौन, बरसातमे छत्ता दान करियौन। सोन भेट जाय तऽ ब्राह्मणके दान करू, सोन हेरा जाय तैयो ब्राह्मणके दान करू। गाय बिया तऽ पहिल दूध ब्राह्मणके दिअ, आम फड़ा तऽ प्रथम फल ब्राह्मणके दिअ। औजी ई लोकनि भारी चलाक छलाह। सरकार एतेक सिपाही बंदूक रखलो उतर ओतेक मालगुजारी नहि वसूल कऽ सकैत अछि। ब्राह्मण देवता तऽ केवल एक सापक बल पर असंख्यो कर वसूल करैत आबि रहला अछि। तैं कहलकैक अछि, दिग्बलंग क्षत्रिय बलंग ब्रह्म तेजो बलंग बलंग। हम देखल जे खट्टर कका के सूर चढ़ल छनि, एखन ब्राह्मण पर लागल छथि। कहलियनि, खट्टर कका एतेक शास्त्र पुराण तऽ ब्राह्मणेके ने बनायल छनि। खट्टर कका बजला, तेँ तऽ ओहूमे केवल वसूलवाधार केने छथि। ब्राह्मणके अमुक वस्तु दान करी तऽ अश्वमेघ यज्ञक फल हुअ। ओ लिखने छथिन जे अमुक वस्तु दान यदि करब तऽ अश्वमेघ यज्ञक फल हो, अमुक वस्तु दान करी तऽ सोझे वैकुण्ठ प्राप्त हो। मनु याज्ञवल्क्य सब तऽ या एहिसँ सबसँ भरल अछि। कतहु एकादशीक महात्म, कतहु द्वादशीक महात्म, परन्तु सब तीर्थ व्रतक उद्देश्य एके गो, ब्राह्मणके दान। अन्नदान, वस्त्रदान, शय्यादान, गोदान, स्वर्णदान, भूमिदान, वृक्षदान, फलदान, कन्यादान। ब्राह्मणके चारू वर्णक कन्यामे अधिकार। ओ हत्यो करैत तऽ फाँसी नहि पड़ैत। अपने हाथमे कलम रहनि जे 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 मनमे कानून मनमे अयलनि बना देलथिन। पुराणोमे तऽ केवल अपने प्रोपगंडा भरल छनि। राजा हरिश्चंद्र स्वप्नमे ब्राह्मणके समस्त राज्य दान कऽ देलथिन। सुनह बढ़िआँसँ। तऽ ओहि सत्य पर दृढ़ रहि गेला। राजा नृग ब्राह्मणके दान कयल धेनु पुनः लए अनलथिन तऽ हजारो वर्ष धरि इनारमे गिरगिट भऽ कऽ रहऽ पड़लनि। सब पुराणमे तऽ एहने एहने कथा भरि देने छथिन। हम कहलियनि, परन्तु खट्टर कका समस्त धर्मशास्त्रक विवेचन तऽ ब्राह्मणे केने छथि। धृति क्षमा दमोस्तेयं शौचमिन्द्रिय निग्रह धी विद्या धीर विद्या सत्यम क्रोध दशकं धर्म लक्षणम। खट्टर कका हमरा डटैत बजला, तों एहन नेना छह, धर्मक रहस्य की बुझबहक अखन? तू तऽ अखन नेना छह। ई सब स्त्री शूद्र आ यजमान के परतारक हेतु छैक। खट्टर ककाक भांग तैयार भऽ गेल रहनि। ओ 2-4 बूंद शिवजीक नाम पर छीट गट गट सौंसे लोटा पीब गेला। तखन हमरा दिस साकांक्ष होइत बजला, देखह, ई दसो धर्म ओकरा हेतु बनायल गेल अछि जकरासँ अपन सेवा लेबाक रहए। जेना ब्राह्मण लोकनि खवाससँ काज लैत रहथि, आब ओकरा ई उपदेश देब जरूरी रहनि जे तोँ धैर्य राख, अर्थात मड़ुआक रोटी खाय पड़ौक तथापि संतोष कर, हम गारियो दियौ तऽ क्षमा कर, मनमे विकार नहि आन, अर्थात क्षोभके दमन कर। हमरा घरमे कतेको नीक नीक वस्तु देखमे से चोरबिहेँ जुनि, किएक तऽ चोरी करबेँ तऽ पाप लगतौ, मलिन रहमे तऽ तोहर भरल पानि हम कोना पीबि सकै छी? तेँ सफाइ राख। तोँ बाहर भीतर सभ ठाम जाइ छेँ, तेँ इन्द्रिय निग्रह राख। एकदम बुड़बक भऽ कऽ हमर सेवा करमे तऽ नहि उजिएतौ, तेँ किछु बुद्धि सेहो राख। अपन धर्म अपन धर्म बुझबाक हेतु थोड़े ज्ञान सेहो राख। आ फूसि बाजऽ लगमे तखन तऽ हमरा हमरा कतेक बेर ठकमे, हानि करमे, तेँ सत्य बाज। आओर हम मारबो करियौ तऽ क्रोध नहि कर। हौ, इएह दसो धर्मक तात्पर्य छैक। जाहि बातक शूद्र हेतु जएह बात शूद्रक हेतु लागू छैक, सएह स्त्रियोके हेतु, सएह यजमानोके हेतु। हम कहलियनि, खट्टर कका, परन्तु ब्राह्मण अपनो तऽ एहि सब धर्मक पालन करैत रहैत। खट्टर ककाके आँखि लाल भऽ गेलनि। बजला, फूसि बात! जे सामर्थ्यवान अछि तकरा लेल धर्म की? ई सब उपदेश अनका हेतु होइत छैक। जँ ब्राह्मण क्रोधके त्याज्य कऽ कऽ बुझितथि तऽ विष्णु भगवानके लाते मारितथि। भृगु, दुर्वासा, परशुराम सब तऽ ब्राह्मणे छलाह। जँ ब्राह्मणके धैर्य रहितनि तऽ लगले तिल कुश गंगाजल लऽ कऽ साप देबऽके लेल उद्यत भऽ जैतथि। जँ ब्राह्मण क्षमाके पाठ पढ़ने रहितथि तऽ नंदवंशके ओना समूल नष्ट कऽ दितथिन। जँ विद्याके आवश्यकता बुझितथिन तऽ अविद्यो वा सविद्यो वा ब्राह्मणो मामकी तनु एहन वचन बनबितथि। आओर यदि ब्राह्मण सत्य पर कायम कायम रहितथि तऽ समाजक ई दुर्दशा होइते हो? जहियासँ ब्राह्मण लोभमे पड़ि गेला, तहिएसँ छल, क्षुद्रता, स्वार्थ, पाखण्डक सृष्टि होमय लागल। हौ, जखन माथेमे मवाद भरि जेतै तऽ शरीरक की दशा हेतै से बुझि सकै छहक। हम कहलियनि, तखन अहाँ असली ब्राह्मण ककरा बुझै छियै, खट्टर कका? खट्टर कका बजला, असली ब्राह्मण आइ काल्हि यूरोप अमेरिकामे होइ छै। खट्टर कका कहलखिन, असली ब्राह्मण आइ काल्हि यूरोप अमेरिकामे होइ छै। हम कहलियनि, अहाँके तऽ हँसिए रहैत अछि, खट्टर कका। खट्टर कका बजला, हँसी नहि, हँसी नहि हम करै छियौ। ब्राह्मण वृत्तिक अर्थ छै ज्ञानोपार्जन, अपन जीवन लगा देब। से सैकड़ो हजारो वर्ष वर्षक अनवरत तपस्यासँ जे जाति विद्या प्राप्त कए लेल तार, बिजली आदि वस्तु संसारके देलक अछि, सएह यथार्थमे ब्राह्मण जाति थिक। देख सकै छहक, जतेक नोबेल पुरस्कार, अखन बुकर पुरस्कार जतेक भेटै छै, यूरोप अमेरिका वलाके भेटै छै। तेँ हम असली ब्राह्मण ओकरा बुझै छियै। हम तो तऽ केवल उदराग्नि उदरम्बरी ब्राह्मण शब्दके सार्थक करै छी। हम कहलियनि, खट्टर कका, एहन एहन बात लोक सुनत तऽ ब्राह्मण भोजनो उठा देत। खट्टर कका बजला, हौ, हम एहने बताह छी जे अनका आगाँ एहन एहन बात कहबै? आओर एकोटाके बजनै की? हम एहने छी जे हम अनका लगमे ई सब बात बजलै? आ एक गोटाके बजनै की? तेहन के पक्का नींव गाड़ल छै जे एहि देशमे सब ब्राह्मण भोजन नहि उठि सकैत अछि। चरवाक चिचिया कऽ रहि गेला, कम्युनिस्टो चिचिया कऽ रहि जेता। हँ, खुएबै, खुएबह कखन से कह। हम अपने स्नान पूजा कयल जाउ, हम सवेरे बिजहो कराबय पहुँच जायब। खट्टर कका बजला, पूजा तऽ हम पाते पर करबै, पूजा तऽ हम पाते पर करबै। तखन नहा सोना कऽ हम तैयार अवश्य रहबो, परन्तु बिजहो किछु देरिएसँ करबिह, कारण जे भोजमे हम 3 साँझक हिसाब किताब बेबाक केने अबैत छी। एक साँझ पहिले उपसर्ग रूपमे, एक साँझ बाद प्रत्यय रूपमे, किया तऽ प्राणं दुर्लभं लोके शरीरं तऽ पुनः पुनः। ई कहि खट्टर कका कान्ह पर जनउ चढ़ौलनि आ लोटा लऽ कऽ अपना टॉयलेट दिस चलि गेला। तऽ बेस श्रोतागण, ई एकटा खट्टर ककाके तरंगमे सँ ई श्री हरिमोहन बाबू, कालजयी रचनाकार, मैथिली साहित्यक कालजयी रचनाकार श्री हरिमोहन बाबूके ब्राह्मण भोजन ई जे छै से एकटा रचना अहाँ सभक समक्ष रखलहुँ हँ। स्वस्थ मनोरंजन देनाइ एहि रचनाके मात्र उद्देश्य छै। आ अहाँ सबके ई रचना केहन लागल से अपना अपना प्रतिक्रियासँ हमरा जरूर अवगत करायब। सङ्गहि एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा चैनल पर, पहिले बेर मैथिलीक स्नेहीके देख रहल छियै वा सुनि रहल छियै, तऽ निश्चित एहि चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ। आओर सब्सक्राइब केलासँ ई हैत जे जखने हम अपना यूट्यूब पर मे नव रचना रखबै तऽ अहाँ सबके नोटिफिकेशन ऑन रहत। सब्सक्राइब कयल रहत तऽ अपने आप अहाँ सबके रचना भेट जायत। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा प्रदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतौ रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा, माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाके संग जय मिथिला, जय मैथिली।